यार लोक सब कहै छै जे एक हाथ से ताली नहि बजै छै, एक हाथ से ताली नहि बजै छै। हम ओहि लोक सबके इएह कहऽ चाहबै कि जहन भगवान दूगो हाथ देने छथि तऽ एक हाथ से ताली बजबै के जरूरत की छै? दुनू हाथ से बजाओ ने भाई, एक हाथ से ताली बजा किया रहल छी यार? दुनू हाथ से बजाओ। सरकार लगातार कऽ रहल छै बैंक सबके विलय। वह के दौरान आई देना बैंक के विलय लेना बैंक ऑफ महाराष्ट्र सने कऽ देल गेल। आब ग्राहक सब आराम से देन लेन कऽ सकैत छी। बैंक के विलय नहि बल्कि बैंक खाता के विलय हेबाक चाही, जेना कि मुकेश अंबानी के संगे हमर खाता के विलय, अक्षय कुमार संगे हमर खाता के विलय। oh, no. तहन अर्थव्यवस्था जे छै से पटरी पर बैसतै। सर के एके दिन में बिलटा देबै। आ तो बैस क गप बदबै के अलावा तोरा सब लग कोनो काज धंधा नहीं छौ रे। अहाँ के की भ गेल गो? सार तहन से कान पका देलक, न्यूजो नहीं सुन दैया। 3 दिन से लापता गायक खेसारी लाल यादव भेटला मौसरी के खेत में। पूछताछ केला पर पता चलल कि ओ अपन फिल्म मौसरी के खेत में चल रानी नामक फिल्म जे छै से ओ शूटिंग करे में लागल छलथि। रौ बॉय, खेसारी लाल मौसरी के खेत में? ई की भ रहल छै दुनिया में यार? अगला न्यूज बेनीपट्टी से अछि। बेनीपट्टी में एकटा भोलिया नामक आदमी भरि गांव से इंद्र पूजा के चंदा मांग कऽ बम्बई वाला ट्रेन पकड़ लेलक। बाद में ग्रामीण सब फोटो चिपका कऽ भगवान इंद्र के फोटो चिपका कऽ पूजा पाठ केलक, कियाकि सबटा पैसा लऽ कऽ ओ बम्बई चलि गेल छल। आइ काल्हि के धिया राव बह, आइ काल्हि के धिया पुता सब भइए गेल छै बनसब्बर, बनमानुक सब भऽ गेल छै, बनमानुक सब। एहन बात नहीं छै, जमाने खराब भऽ गेलैया। आब एकरा देखियो ना खखरी के, कल बेचारा के एगो आदमी पकड़ के मारैत रहे तऽ हम ही बचा के अनलिया जे छै से, नहीं तो ओ देह तोड़ दैते। इहो किछ न किछ केनहे हेतै ने। अरे नहीं नहीं भाई, ई ओकरा किछ नहीं केने छलैया। ओ पुछियो, अपने पुछियो, किछ नहीं केने छलै, हमरा आँखि के सामने कहि रहल छी। अरे हम ओकरा किछ नहीं केने रहियै। देखलियै, किछ नहीं केने छलियै ओकरा। ओकर मौसी के नंबर मांगि लेने रहियै खाली टा। देखली, हम कहलियो ने, हम कहलियो ने, ताली एके हाथ से नहीं बजै छै बौआ। यार लोक सब कहै छै जे एक हाथ से ताली नहीं बजै छै, एक हाथ से ताली नहीं बजै छै। हम ओहि लोक सबके इएह कहऽ चाहबै कि जहन भगवान दूगो हाथ देने छथि तऽ एक हाथ से ताली बजबै के जरूरत की छै? दुनू हाथ से बजाओ ने भाई, एक हाथ से ताली बजा किया रहल छी यार? दुनू हाथ से बजाओ। ट्रेन में थोपड़ी पीटे वाला एकटा हिजड़ा के पुलिस के द्वारा देल गेल 3 डिग्री टॉर्चर। बेचारा हिजड़ा के की गलती छले से कहू तो यार? ट्रेन में हिजड़ा के ताली पीटे के दौरान ओकर दोनों हाथ के बीच में टीटी के मुंह आबि गेल छले। रौ बॉय, बेचारा टीटी के मुंह के पापड़ जना गोल पापड़ जना चिटका देलकै। तऽ थापर के बीच में मुंह एतै तऽ पापड़े बनतै ना, लड्डू थोड़े ना बनतै। है न्यूज एंकर जी। यो बजर खसुआ जी, एतऽ की करै छियै बैस कऽ? काज पर नहि जेबै आइ? कपड़ा लत्ता पहिरू न। अरे हम काल्हि सर्फ में धऽ कऽ कपड़ा खींचने रहियै तऽ कपड़ा सुकुचि कऽ छोट भऽ गेलै। आब ओ कपड़ा हमरा अटबे नहि करैया, आब हम की करू समझ में नहि आबि रहल है भाई। हमरो बहू के इएह भेल रहे, एक बेर एकटा शर्ट धोला के बाद छोट भऽ गेल रहनि तऽ हमर माय वएह साबुन से बाबू के नहा देलकनि तऽ बाबुओ सुकुचि कऽ छोट भऽ गेलखिन, तऽ फेर शर्ट पूरा फिट आबऽ लगलनि बाबू के। रौ बह, तोहर बापो तोहर माये जना पागल छौ ने। मैं बाप पर नहीं आओ, नहीं तो हम उस साइड सरहोजनी पर चढ़ जाए सीधे। मैं बाप पर नहीं आओ। ये सार पढ़ता लिखता से नहीं तऽ 8 बजे तक 8 बजे तक सुतल रहै छथि आ गप छटने छथि। ए रौ, तू भोरे भोरे उठि कऽ पढ़ै किया नहि छी रौ? सब धिया पुता सब भोरे भोरे उठि कऽ पढ़ै छै। अरे हमर घरक लोक सब भोरे भोरे तेना उठबैया, तेना उठैत जे लागै छै तेसर विश्व युद्ध शुरू भऽ गेल छै और हमही टा एकटा जे छै से आखिरी सैनिक बचल छियै बस। यार एना के उठबै छै कहू तऽ? हम तऽ परेशान भऽ गेल छी जिंदगी से भाई। हाँ तऽ की चाहै छै? हम तऽ बस एतबे चाहै छी कि अहाँ अपन सर संगे के सार के अहाँ अपन सर संगे हम ओकरे वाला स्कूल में एडमिशन करवा दिअ ने बस। ओकर बाद हम भोरे भोरे जल्दी उठि कऽ पढ़नाइ शुरू करबै। पढ़ल करबै भोरे भोरे उठि कऽ? जेना खखरी पढ़ै छै भोरे भोरे। अच्छा, ई छोरा भोरे भोरे उठि कऽ रोज पढ़ै छै? जहिया से हमर बहिन संगे एडमिशन भेलैया तहिया से भोरे भोरे उठि कऽ पढ़ै छै। भरि राति सुतबे नहि करै छै तऽ भोर में जगतै नहि जल्दी। हिनके सर से भरि राति बात करै छी तू ने रो? रे भाई रे, बात न रे, साफ किया सुनि गेलो रे? भरि राति हिनके सर से बात करै छलियै ने रे? ओ नहि किछु बजतौ, ओकर मोबाइल छिना देलियै हम जे छै से। हमरो पता चलल कि भरि राति जे छै से रौ पाइ। लेकिन एकरा हम मधुबनी के लाइन में लागल देखने रहियै काल्हि जे छै से। कथी के लाइन में? अरे आईफोन 16 प्रो मैक्स खरीदे वाला लाइन में एकरा हम लागल देखने छलियै सर के। रौ पाइ रे, तोरा लग पाइ कतऽ से एलो रे एतऽ? अच्छा आब ई सब छोड़ू, पहिले कहू जे अहाँके जे डाँड़ में दर्द होइ छलै से ठीक भेल? आब केहन अछि डाँड़ में दर्द? एखन तऽ फिलहाल ठीक ठाक बुझा रहल अछि। आब देखियौ आगू ठीक रहैया तहन रहि रहि कऽ दर्द करैया पेट के बामा साइड में जे छै से नीचा में डाँड़ के ऊपर में। ब्रेकिंग न्यूज, ब्रेकिंग न्यूज, गामक गाम में भऽ रहल छै बुढ़वा सबके किडनी चोरी। रे भाई रे, कोन एहन चोर छै रो जे किडनी चोरा रहल छै सबके सब? दरअसल जहिया से आईफोन 16 प्रो निकलैया तहिया से लगातार किडनी चोरी के घटना मधुबनी पुलिस द्वारा रिपोर्ट कैल जा रहल छलै। रौ पाइ। एक्चुअली किछु बुढ़वा लोग सब डाँड़ में दर्द के शिकायत केने रहथि। जांच के दौरान पता चलल कि सबहक किडनी गायब छै। रौ पाइ। फिलहाल 100 गोटे के चाइना से आयल टिनही किडनी लगायल गेला, जाहि पर ओ सब किछु दिन खेपता, लेकिन अंतोगत्वा हुनकर सबके एकादशा दुआदशा के भोज बनाई निश्चित छनि, एहन मधुबनी के डॉक्टर सबके कहब अछि। आयो काका, अहूँ के डाँड़ दर्द करे छलै ने? हाँ यार। पट्टी सेहो लागल छनि हिनका ऊपर से। रे रे खखरी, तोरा की भऽ गेलो रे? तू कतऽ जा रहल छै उठि कऽ एतऽ सँ? आरो आयो, कहीं अहूँ के किडनी तऽ नहि पार अछि? यार हल्का हल्का लागि रहल है, जेना बुझा रहल है शरीर से ओजन 2-4 किलो कम भऽ गेल है काल्हि सँ। खखरी आयल छलै कखनो राति बिराति अहाँ सँ जे छै से भेंट घाट करै लए? काल्हि राति में आयल रहे सार, कहलक कि घर में डर होइया अकेले, अहीं लग सुतब, बाऊ मारलक है। फेर भोरे भोरे चलि गेल जे छै से। आ भोरे भोरे हम आईफोन वाला लाइन में ओकरा सेहो देखने छलियै लागल। ब्रेकिंग न्यूज आबि रहल अछि, हमरा सने रिपोर्टर छपरी जी सेहो जुड़ि चुकल छथि। तऽ ब्रेकिंग न्यूज आबि रहल अछि, मधुबनी में भऽ रहल छै लगातार किडनी सब लगला के बाद मधुबनी में भऽ गेलैया चाइना वाला टिनहा किडनी के जे छै से कमी। तऽ वएह के दौरान आब जे छै से डॉक्टर सब बकरी वाला किडनी लगबै के जे छै से शुरुआत कऽ देलखिन हेँ। तऽ डॉक्टर सब जे छै से लगातार बकरी वाला किडनी लोक सबके लगा रहल छथिन। चलू कम से कम जान तऽ बचि जायत अहाँके एक बकरी वाला किडनी सँ। एह, कंठी लेने छी हम दुनू प्राणी, हम बकरी वाला किडनी नहि लेबऽ देबनि। रौ पाइ।